की हाल यौ बौआ सब, बढ़िआँ छी, नीकसँ छी? आइ हम अहाँ सब लए एकटा फेरसँ नव खिस्सा लऽ कऽ एलहुँ हेँ आओर आइ खिस्सा बहुत ध्यानसँ सुनब, बहुत मजेदार छै आओर बहुत बढ़िआँ छै। लेकिन ओहिसँ पहिले पहिले सुनि लिअ कि बौआ सब पिछला बेर की सब जवाब पठेने रहथिन। बौआ सबके हमरा बहुत रास जवाब भेटल रहए। हम पिछला बेर पुछने रही कि बानियन ट्रीके हॉलोमे के रहै छलै, यानी बड़क गाछके खोदड़मे कोन जन्तु छलैए। अहाँ सबके एकदम सही जवाब आयल, साँप। चलू सुनू बौआ सब कतऽ कतऽसँ पठेलखिन हेँ। गोर लगै छी खिस्सा वाली मौसी। हमर नाम अंशिका झा अछि, हमर गाम रुपौली। एहि खिस्सामे बड़क गाछके धोधरिमे साँप रहै छलै। नमस्ते मामी, हम दरभंगासँ सिद्धांत बजै छी। बरगदके पेड़मे साँप रहै छलै। हम छी असीम नोएडासँ। अहाँके खिस्साके जवाब अछि जे एकटा साँप एकटा बरफ गाछमे छलैए। गोर लागै छी सौम्या दीदी, हमर नाम दीपांशु झा, हम दिल्लीसँ बाजै छी और हमर जवाब अछि बैंगन टी के खोदारमे साँप रहै छलै। बहुत बहुत thank you बौआ सब, बहुत दुलार, अहाँ सब बहुत बढ़िआँसँ जवाब पठेलहुँ हेँ। तऽ चलू आब आइ नव खिस्सा सुनै छी और आइ खिस्साके नाम छै धोबीके गधा। आइके खिस्साके नाम छै धोबीके गधा। चलू सुनै छी। एकटा धोबी छलै, धोबी बुझै छियै, वॉशरमैन, जेकि कपड़ा सब धोइ छै। सबके कपड़ा धोबी लऽ जाइ छै, खींच कऽ प्रेस कऽ कऽ सुन्दरसँ घर पहुँचा दै छै। तेनाहिए एकटा गाममे एकटा धोबी रहै छलैए। ओ बहुत गरीब रहै आर ओकरा लगमे रहै एकटा डोंकी, गधा। लेकिन ओ बड्ड गरीब रहै धोबी, ओ ने अपन गधाके किछु खुआ नहि सकै छलैए। बस एकेटा गधा रखने रहै आर ओकरा बड्ड काज रहै, एते रास कपड़ाके ढोनाइ, लऽ अननाइ, लऽ गेनाइ पोखरिक कातसँ, तऽ ओकरा बड्ड काज रहै छलैए। आर जेहो एकटा गधा रहै से ओ खाइ नहि छलैए, तऽ बड्ड दुब्बर पातर रहै। धोबीके अपना खाइ लेल किछु भेटबे नहि करै छलैए, तऽ गधाके कतऽसँ खुअबितै। बड्ड दुखी रहै छलै ओ धोबी। एक दिन जखन ओ अपन काजपर निकलल छलै तऽ ओकरा खेतके कातमे एकटा की देखेलै, तऽ देखलकै कि बाघक खाल फेकल रहै, खाल मने स्किन। तऽ सोचलकै कि जे बाघक खाल बड्ड काज आयत, ओ बाघक खाल मने बाघके स्किन। तखन ओकरा दिमागमे एकटा आइडिया एलै कि बाघके खालके हम की करब, अपन गधाके ऊपरमे बिछा देबै ओकर मुँह लगमे, आर ओहिसँ की ओ बाघ जकाँ देखऽ लगतै, आर हम ओकरा आर ओकरा देख कऽ बाँकी लोकसब डरि जेतै। सबके की हेतै कि अरे बाघ आबि गेल, बाघ आबि गेल। हम अपन गधाके खेतमे छोड़ि देबै तऽ सब गामवला सबके हेतै बाघ आबि गेल, केओ ओकरा लगमे जेबे नहि करतै। आ हमर गधा जे अइ से खूब खेनाइ खा लेत, खेतमे जाकऽ खूब घास चरि लेत, पात खा लेत, तऽ ओहिसँ धीरे धीरे हमर गधा कनिक स्वस्थ भऽ जायत, मोन भरिकऽ खेनाइ खायत। ई अपन आइडिया सोचैत ओ बाघके खाल निकालि लेलक आ अपन घरपर चलि गेल। जहिना ओ बौआ सब सोचने रहए बस तहिना की केलक, ओ बाघक खालके ओहिपर अपन गधाके ऊपरमे ओ ओढ़ा देलकै। साँझमे जखन ओकरा अपन काज सब समाप्त भऽ गेलै आर गधाके ककरो खेतमे जाकऽ छोड़ि देलकै। सब देखलकै बाप रे खेतमे तऽ बाघ छै, लेकिन ओ के रहै, ओ बाघ तऽ नहि रहै, ओकर भीतरमे के रहै, गधा रहै। लेकिन सबके तऽ दूरसँ बुझलै बाप रे बाघ छै, सब भागि गेल। गामके लोकसब केओ एबे नहि करै खेतमे ओकरा भगाबै लेल। आब ई ओकर डेलीके रूटीन भऽ गेलै, इएह काज भऽ गेलै। ओ साँझमे छोड़ि दै छलैए आ भोरे अन्हारे अपन गधाके लऽ जैतै। गधा खाइत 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 एतेक मोटा गेल छलथि हे, खूब हेल्दी भऽ गेल छलथि हे खा खा कऽ। आ एतेक मोटा गेल रहनि कि ओकरा उठलो नहि होइत रहै छलैए। ओकरा जे ओ गदहा ओकर गर्दनमे जे रस्सी बन्हने रहै ओहो खींचैमे बाप रे पसीना पसीना भऽ जाइ छलै हे। ओ उठबे नहि करै छलै, ततेक मोटा गेल रहै खा खा कऽ। आर ओकरा आरो खायके मोन होइ छलैए, लेकिन बेसी जे खा लेतै तऽ लोकसभके पतो चलि जेतै ने। एक बेर ओ एकटा जौ बाजरा, तऽ एक बेर ओ एकटा बाजराके खेतमे रहै। भोरबामे एनाहिए एलै आर धोबी ओकरा लऽ कऽ जाइ छलैए। ओ अपन मुण्डी एकदम एना एना कऽ देलकै, ओ छोड़ऽ नहि चाहै छलैए। एतेक रास खेनाइ ओकरा भेटल रहै, एकदम टटका टटका सभटा पात सब छलैए। ओ एक रत्ती ओ बाजराके छोड़ऽ नहि चाहै छलै, ओकरा होइ छलै हम सभटा खा जाइ। लेकिन आब नहि लऽ जैतै भोरबामे तऽ फेर सभगोटा तऽ पिटबे करितनि गामक लोकसभ, गधोके आर हुनको। एक दिन एनाहिए की भेल, जखन ओ लऽ जाइ छलैए गदहा जाइ लेल एकदम तैयार नहि भेला। तऽ ओ सोचलक कि धोबी सोचलक अच्छा कनी देर हिनका आओर खाए दै छियनि, हम ताबत कनी देरमे घरपर सँ अबै छी। ओ चलि गेल घर, आ जखने घर पहुँचल कनिए देरमे देखै छै, जहन ओ घर पहुँच कऽ अपन काज कऽ लेलक आ फेर जल्दीसँ जखन आयल तऽ देखै छै कि जतेक गामके लोक छै ओ गदहापर मारि मारि छुटल छै। किया? कियाकि अन्हारे रहै ने, बड्ड भोर रहै। सब अपन लालटेन आ लाठी लऽ कऽ ओ गदहा दिस दौड़ रहल अइ। ई देखलकै कि लोकसभ लालटेन आर लऽ कऽ जाइए, लाठी लऽ कऽ जा रहल अछि। सबके एकरा भेलै की भऽ गेलै, अखने तऽ हम एलहुँ हेँ कनी देर पहिले, एखन तक सब ठीक छलैए, अखने की भऽ गेलै? ओ पुछलकै कि जे की भऽ गेलै, लोकसभ एना किया दौड़ रहल छै? तखन एकटा आदमी ओकरा खिस्सा सुनेलकै, हमसभ बुझलियै कि जे खेतमे बाघ छै तैँ हमसभ नहि जाइ छलहुँ हेँ। तऽ कनी देरमे हमसभ देखलियै कि कतहु दूरपर कोनो गदहा जे छै से रेकै छलैए। आर ओ जे दूरपर कोनो गदहा रेकै छलैए तऽ की भेलनि, इहो जे बाघ बनल छलथि हेँ गदहा, इहो रेकनाइ शुरू कऽ देलकै। ओकरा देख कऽ, दोसराके देख कऽ इहो रेकनाइ शुरू कऽ देलकै। तैँ ओ आदमी कहलकै देखू ई गदहा एते दिनसँ बाघ बनि कऽ हमरा सबके छकबै छलैए आ लोक सबके खेतके कते नुकसान करै छलैए। आब ई गदहाके एहिबेर केओ नहि छोड़तनि, आ ई गदहाके मालिकोके केओ नहि छोड़तनि। आब तऽ बौआ यौ ओ धोबी जे छलथि हे ओ तब डरे पसीना पसीना भऽ गेलनि, कियाकि ओ गदहा तऽ हुनके रहनि, आब ओ पकड़ा जैतथि। आर जाबे तक लोकसभ गदहा लगमे पहुँचके गदहाके मारितै पिटतै, बस ई धोबी की केला, अपन लङ्क लऽ कऽ पड़ा गेला, अपन दूर भागि गेला। नहि तऽ गामके लोकसभ की करितनि, हिनके पकड़ि कऽ पीट दैतनि। ई भागिए गेला। केहन लागल ई खिस्सा? मजा आयल तऽ बजाउ ताली। तऽ ई खिस्सासँ की अपना सबके सीख भेटैए? ई खिस्सासँ ई सीख भेटैए कि अपन चाला की कखनो गलत काज कऽ कऽ अपन काज नहि बनाबी। ओ गलत काज केने रहै ने, ओ गदहाके ऊपरमे बाघके छाल धऽ कऽ ओकर खाल लगा कऽ आर ककरो खेतमे छोड़ि दै छलैए। तऽ देखियौ सबके खेतके कते नुकसान भऽ जाइ छलैए, सबटा अनाज चलि जाइ छलैए आ अपन काज निकालै छलै। कियाकि गलत काज जे छै से एक दिन पकड़ा जाइ छै, बुझलियै? तैँ गलत काज कहियो नहि करैके चाही। गलत काजसँ अपन काज कहियो नहि बनेबाक चाही, नहि तऽ अपन काजके दुगुना नुकसान भऽ जाइ छै। ठीक अछि? नीक लागल ने? बजाउ ताली। हमरो बहुत बढ़िआँ लागल। चलू आब आइके सवाल। आइके सवाल ई छै कि गदहाके ऊपरमे ककर खाल लागल छलैए? सवाल एक बेर फेरसँ, गदहा ककर खालमे नुकायल रहै छलै? ठीक अछि? अहाँसभ अपन सवालक जवाब अपन मम्मी पापाके कहबनि, हमरा नेना बुतरू @gmail.com पर पठा देथिन। हम नीचाँमे सेहो लिख देने छी, ओहिपर अहाँके आवाज, अहाँके जवाब, अहाँके नाम आर अहाँ कतऽसँ बजै छी, से अखन कतऽ रहै छी अहाँ, से हमरा जरूर पठा देब। ठीक अइ? अहाँ सब एनाहिए बुधियार जकाँ सुनू। अहाँ सबके पंचतंत्रके खिस्सा नीक लागि रहल अइ ने? पंचतंत्रके ई 11म खिस्सा अछि। 11 मने 11। अहाँसभ बहुत सुन्दरसँ खिस्सा, 11टा खिस्सा अहाँसभ एते बुधियार जकाँ सुनि लेलहुँ। बहुत बुधियार छी अहाँसभ। अहाँसभ एनाहिए खूब ड्रॉइंग करू, पेंटिंग करू, मोबाइल आ टीवी नहि देखब, ठीक अइ? मोबाइल आ टीवी देखलासँ आँखि खराब होइ छै, आँखिमे दर्द करऽ लगै छै, नहि देखब। ओके डन? प्रॉमिस करू कि कम देखब, नहि देखब। अहाँसभ की करब? अहाँसभ पेंटिंग बनायब, ड्रॉइंग करब, गधाके फोटो बनायब, हाथीके फोटो बनायब, खूब रास एहने चीज सब करब। खूब खायब, ग्रीन वेजिटेबल जरूर खायब आओर खूब पानि पियब। ओहिसँ ने खूब हेल्दी रहब, स्ट्रॉन्ग रहब, ठीक अछि? अहाँसभ बहुत बुधियार छी। आर अहाँ सबके खिस्सा सब केहन लगैए इहो तऽ कखनो कालके सौम्या मौसीके सुना देल करियौन कि केहन लगैए अहाँ सबके खिस्सा, ठीक अछि? इहो हमरा पठा देल करब। आब हम जाइ छी, अगला बेर फेरसँ एकटा नव खिस्सा लऽ कऽ आयब। Bye bye, take care.